केस बान्हि बान्हि दै छियै, उजारि उजारि लै है। कते हम एकरा भरि दिन केसे बनैत रहबै? कलुआ बेटी गे, जेबही स्कूल पढ़? आँय, हाँ, देखै छियै हमर बेटी स्कूल पढ़ा लागी ताई ताई करिया, ई कोरहीबा कमाई लागी मरे है। कमाई खटाई में इतना शौक ही नहीं कि कथी बाल बच्चा जमा लेते या रोड पर फेंक देते, भीख मंगती बाल बच्चा सब। कोरहीबा बुते कुछो नहीं हुआ वाला है। या बेटी, कथी एकरा केना केस तेस गोभी एकर तऽ जाइ से कैला से? आ दू बार तोरा से हम पूछबे ना करबे, हम अपना बेटी से पूछबे। बेटी के बेटी हब। ना तऽ तोरे बेटी हौ। तऽ हमर नहीं तऽ आ हमर ना है। तोरो का दुन बेटी हो, तोरे कहो तू बेटी तऽ कथी कर छै बेटी लागी? आय स्कूल में पढ़े वाला भ गेलै, पूछी छी तऽ कही हम पढ़ जाए, लेकिन तोरा कते हो, ढोआ ना कौड़ी हो, कमाई में तो घुना ठीक पकड़ ले। कथी लागी कमाओ हमके? कमा के होती कथी? कैला हम बेटी ला कमाओ? बेटी जलम ले तो सरकार दल की ढुआ की ना, वही पैसा के जे लगाने लगा देबै तो बेटी के शादी बियाह सब हो जेतै, पढ़ो लिखो लेतै। सोच तो अपना ला तेना के थपकल छै, कोनो काम धंधा ना कर छै, आ जब से हम तभी से खाली हर हर खट खट हर हर खट खट करैत रहै छै, झगड़ा खाली तकित रहै छै। ना ना, तू ही कमा कमा के घर में एते चीज करै छै। आ ना तू ही कमाइ छै तऽ कथी करै छै? तू ये कपड़ा लत्ता कह दिलै है किनका बाल बच्चा के? ए गे ये गला झुरबे जकर मामा देने है। हे, बेसी मामा मामा नहीं करू। जकर मामा नाना पठा देने के छड़ गए, तोर नाना ना दे तू के आय दे हे, और you हमर का धिया पुता डराई है। निकलो। बेटी हमारा ई धिया पुता डराई है। आई गे, तोर ई नाना मामा देने कि ना देने आय? कर दी ना, देखছি ना बाजी है। ए उठ उठ उठ। दुश्मन छी गे आय। दुश्मन से काम नहीं छै, चल ये मरला ये मरला ये। हमर बेटी है। फाइट दियो। हां। भाग जाके जैसा कि तोरा चक्कर में जे रहती त एकरो दशा केना। उठ उठ उठ। कथी उठ उठ कथी? चप्पल पे। हां तो चप्पल पेल पे। ले छै। चल एमर चल चल। अरे बा कत? चल ऐसे चल जो। खोला केला बंद कर देली तू भीतरी से आय। कैला खोलियो? रह वही का। आज जब तक कमा के घर में नहीं आबे तब तक तोरा घर में घुसा नहीं देबो। गई तो कौन मौगी ना के मर जाबा से कम बाबी है गेट में ताला मार मार के। दोसर कोनो मौगी करो न करो, तोरा ठीक करे के लागी इहे उपाय है। गई तब खा लगी दे ना, कमाबे ना, दो चार दिन के बाद में कमाबू ना। दो चार दिन के बाद में आइए घर हो, चल निकल। रबा जा गेले। जा गिर भाई जाय के गिर बाबा गिर भाई गई। निकल ले। सुन ना सुन ना, खाए ला तो बड़ी जोर से भूख लागल है गई, भूख लागल है बड़ी जोर तो से। ये ना नहीं चुप होबे ना, ऐसे हम चले जा छी तबे तोर मुंह के ताला तू गए गए बाबू गए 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 बेटी साक्षी। रे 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 रे, कत्ता? कतऽ? हाँ। ओ कनि घुमि कऽ अबै छियौ। घुमि कऽ? हाँ, जाय दे ने हमरा के। ए ए अरे, केना से पुछली है? अरे सार, तू हमर बाप छे कि हम तोहर बाप छी से कह। हो, तूहे हमर बाप छा। तऽ कथी कहै छै हमरा से कहाँ? तोरा हम कहै छी से सुनबी ना? अब सुनबो कहाँ ना। तू हमरा से पूछले अभी कि हम जाइ छी से? तो सुना, हम तोरा से पूछ के कह रहल छियो। अच्छा। बाबू, हम जाइ छियो घुमि के जल्दी चलि अबो। अच्छा अच्छा, आए आब हम कहबी ना। हाँ, कहाँ ना, कथी कहै छा? बौआ, घूम नहीं जाओ, घर जाओ। देखा बाबू, तूहे कल अभी हमरा जे हमरा से पूछ के जो तो तोरा से पूछ लियो कि हम जाइ छियो, तू आब कलन जाइ दै छै हमरा से कहा तऽ? एगो बात कहता, हम तोहर बाप छियो कि तू हमर बाप छियो? ओ तो हम कई बाजी कहियो, तूहे हमर बाऊ छा। ए तऽ चल। जायदा ना बाबू। चल। तो जायदा ना। चल। तो जायदा ना। घरे जो, घरे जो। जल्दी की ने सार, घरे रह के काम तोहर है आ हमर काम है घूमे के। हम कोनो बूढ़ थोड़े भऽ गेलियै। अरे एक रुक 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 रुक, कोन मेला कहने छलियै? झंडा मेला, झंडा मेला। ओ, झंडा मेला। चंदा चंदा चंदा। ए लवली भौजी, प्रणाम। प्रणाम भौजी, प्रणाम। प्रणाम। पढ़ऽ जाइ छी अहाँ सब? बाहर नहीं। ना। चंदा लेबे एलियै, चंदा दियौ ना। कथी के चंदा यार? झंडा, झंडा लेबे के। हाँ, झंडा झंडा। झंडा? हाँ। हाँ। ए बहुते बड़का झंडा लगी छौ, ए बहुते बड़का। एक सौ एक ए सौ एक। उतरबानी चौरी में। उत्तरवारी? ए, 101 के देखलियै। 101 अथी रहते। हाँ, 101 खत। असगरुआ, अहाँ सबके तऽ अपने बुझल नहीं है कय गो खर। ना ना, 101 खत, 101। उ लेट से ले, कमिटी में हम छी बहुत दिन से लागल। हाँ। सब जिम्मेवारी हमरा लिए पड़े भौजी, बात बुझू ना। आ 351 मूर्ति के ते भंडारे है कहाँ दुनी। आय, बड़ी भारी मेला रहते नहीं है? पूरा एरिया में ने भेल छलैया कहे ना। दू दिन नहीं, 6 7 दिन रहते मेला। 6-7 दिन। हाँ। है 14 दिन होती त देखी त। आँय? तो पूरा 14 दिन भेलै ना, 14 दिन भरिगर मेला रहतै। आ दुनू के भरिगर कथी लफड़ा है? भरिगर मेला रहते अहाँ के 6-7 दिन, आ ओना उ टकरी मेला रहते उ पूरा दिन। लेकिन है भौजी के ये 1 मिनट रुकू ना। कहू ना, कहू ना। कते रुपया दिया पड़तै? अहाँ के 25 सौ ली दे ना। घर वाला बले दिया में है तो वही ए, हिसाब से ए, दियो ए, ना। 25 सौ कहाँ देना दै छी, मुँह बच्ची करा अहाँ सबके। अरे बा भौजी बहुत बड़का मेला लागी बात तऽ ये बुझियौ ना। भौजी एकटा पैसा ए भौजी आ नाचो है हो हो। ये असगर आ छौरी वाला नाच, सोनियो वाला नाच देखा देने। छौरियो वाला नाच है देवरा डोरी चटना। हे हमरा लोहन गीत सब नहीं गाओ। अरे वो हन नाच में गबती भौजी अहाँ लकेला गाबत। सुनू हम एगो बात कहै छी, 25 सौ हम नहीं देबो, ओतऽ गाँव सबसँ लुगा ना। हाँ, भौजी अहाँ से नहीं देबै देखियौ तऽ भौजी, केना होत? देखियौ एना है कि अहाँ जे 2500 में कनिको कम करबै हाँ। तो जे हमरा आरके जवाब दिअ पड़तै। हाँ कमिटी में ए, जवाब दिअ पड़त कि लवली नहीं देलकै तऽ ढौआ। जवाब दिअ पड़तै। आ हाँ। 2500 सब एक घर हम 2500 रुपया लागल है। 200 रुपया कम कर देने होने छोड़ से कम। हाँ। तो तोरा उ बात फुरबो पड़तौ ओतऽ। कहि हाँ, देबै। हम हम नहीं अहाँ के नहीं हमर बात हम 22 सौ दै छी। 100 300 कम भऽ गेल भौजी। हाँ, घाटा लागि जेतै। घाटा ना, लागि जेतै। हे घाटा कोनो लागि अहाँ गेल। बिजनेस करै छी या? उहे बुझियौ ना। अच्छा छोड़ू छोड़ू बेटा, 2200 रुपया लो। 22 सौ? लो। कथी नाम लिख लिखा दियौ? लवली लिखू ना, कथी चल लिखब? चल चल घर वाला के नाम लिखेबी कि अहाँ अपने नाम लिखेबै छी? या भीतरी दै छी ढौआ। लिख दे ना लवली। लिख दै छियै। ये असगरवा रूपचंद, हाँ। बढ़िया बढ़िया नाच सब लाबे, छौरी सबके निमन निमन सुखल के के नहीं लाबे। नहीं नहीं बनिया के लाबे कि ए बंगाल के हतै। एकोटा बिहार रहबे नहि करतै, सब छौरी रहतै। आ उ अथी जे रहै है भजन कीर्तन वाला से सब नहीं ना ना भजन कीर्तन के सुनै छी आजकल? उ सब नहि रहतै भौजी। सुनै है कि हमरा ऑर्केस्ट्रा में के रहती, ऑर्केस्ट्रा में के 7 गो। जाओ जाओ चल जाओ। चल वही वही महल में चल। भने एहि बेर भरि कर मेला लगतै, झंडा तऽ देखऽ में बड़ नीक लगैत रहै है। खो खो आराम से खो, आराम से खो खो, जल्दी मोटो हाली हाली तब ने बेचबे दाम देते। दुनू के बेच के 10,000 रुपया। ए याद है गरचुनी भैया? ओ भैया। हाँ। कथी करै छा? चंदा दा। चंदा कथी के चंदा रे? अरे बा तोरा नहीं बुझल हो? दूर मार देने तो तोरा बकरी चराबे से तो फुर्सते न हो तो बुझबो कथी हो। अपने उतरबारी चोरी में माँ 1 से खंड के झंडा बनी छै, ओकरे चंदा मांगे छो दो ना। अरे अपना चौरी में बनी ही रे, आ 1 से 1 खंड के। अरे बांस तांस तो हम कुछो कटाइत नहीं देखलिए। केना के तू बाँस देख लेबो अखने? अखनी कटालो ने, अखनी कुछ ने, अखनी तऽ चंदे उसलाई है। चंदा पहिले कलेक्शन होतै, हाँ। तेकर बाद ने काम स्टार्ट होतै। तारे तब बैठक कहिया भेलै? भे गेलै तोरा बैठक खोजलक भऽ गेलै। ए खोजले रहै। ई तऽ तोरा अपना फुर्सत रह हैं? तू कहा ने अभी 16 बरस के अपना समझी छ आ चौरी चाचर बुआइत रहे छ, कथी मन में है? बाबू बात अच्छा छोड़ा ना काका, तू सब दो हमरा सबके दोसरो घरे जाय के है। चंदा कत चंदा? कमिटी के चंदा- मेन आदमी भेलै ई। ए 2500 देखो, 2500 के लिस्ट है, 2500 2500 2500 झील 2000 हो हो देखो ना। 2000 2000 झीलमा के त झीलमा के देखियो किते ओके खाहु के औकात है, आ से ओहि 2000 रुपया देलकै आ तोरा त 3-4 बीघा जमीनो हो। देखो पोठा पोठा देने 150 कते देने है? अढ़ाई 250 250 2050 2500 देने, 2500 वो देने ई है। जीरो गड़बड़ा गेली। हाँ। लिखू ने तोरा त हिसाब ठीक करे एकरा। हाँ हाँ अब देख लो। ओ दह न पैसा कथी आल मलाई छा? कहली हो नाच उच के ना निमन दूर हो ना। मार देने त पूरे ऑर्केस्ट्रा हाँ 7 गो इतने इतने पहना वाली सब। आ, आ, उ कुमार की की बियाह पूरे कर- कह देली ऑर्केस्ट्रा वाला के बियाह भेल एको गो या हाँ तो तो हाँ। साढ़े एको गो रुपया नहीं देबो। भले कह देले। हाँ। हम तो कहै छी लिखवा ले ओकरा से। ई हम कहली है कि जेते में तोहर प्रोग्राम बना रहे ना, हाँ, हाँ। वैसे वैसे टिप हमर गरचुनी भैया दे देते। जानकारी दऽ देने छियै। खाली- दऽ दऽ हाँ, दऽ दे दऽ। दे। ले ले तो खुशी के भगवान बात हाँ। भगवान के नाम पर ले। अरे बा एके सौ दै छ। अरे बा ये कैसे है हो? रे रे तो हमरा महीना में एक दिन मिली है 100 रुपया। है, उ जोगा के वो- धैले वो- वो छली। नहीं करब, आधा गांव के मेला है, भर भला आदमी लोग चाहे पुरान लोग चाहे 100 रुपया हमर देन, 100 रुपया में कई गो चाय मिल छी हो? ए बौआ कथी कहियो हे, हमरा तो ढोबे नहीं दै छै। है नहीं भेलो ये नहीं भेलो ई ये नहीं भेलो, बात नहीं ढोबे भेलो। नहीं नो हे देख ताक ले ले आंख बैठे ले देखी ढोआ रह तू रे तो ल ले ले। नहीं नहीं करा कुर्ता निकाल के दो नहीं तू, नहीं नहीं विश्वास है, हो है, काका पावर उधारी भैया पावर उधारी लिख। नहीं भैया, नहीं, नहीं, लिख, बोलना नहीं होता। हाँ, जब हम चढ़ा देबी ना हम के दर्शन करऽ जब चढ़ा देबो कैला? चढ़ा देबो। हमरा दे दू, रूपचंद के दे दियो। हाँ हो ना हो ना दऽ देबो दऽ देबो। हौ जते देलू ओते तते दऽ सुना। देबो आरो। देख भैया तोहर गिर गिर सुना नहीं आयल छै जा। अच्छा। नहीं दिया खाना पैसा तू वो पैसा रख ला। ला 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 यो पैसा ला। लावा। खैनी खा लागी न है हाँ बुझलियै? हाँ हाँ रुका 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 ना रुका आ, कोनो बात नहीं ताले लिख दे उधारी रह गया हाँ लिख दे घर के 100 हाँ है आ आ 10 किलो चाउर हाँ। आ आलू हाँ। कम से कम तो दू छाक तो नाच वाला खते ना तो खते खते देबे पड़तो आ तो घरे जाके कह दही कि हमरे कहबे तोरे कह देलियो हाँ घरे पर मिला ली तू अपना घरे मिला दिया होते बात बुझना हाँ है 2 किलो दहियो चल हाँ होते ए ए चला जरा सीट के व्यवस्था करने रहिए नाच में हाँ तो से है खोकी हो जो तोरा उठ हाँ, उठ कथी भेल? सार तू की याद करबे कि कोन मर्दाबा से फेला पड़ गेल गाने आबै छै तो गान पैसे पैसा बहुते पैसा अबैया आय कतऽ से लेलियै कमा कऽ चोरी करके कत्ता से ले लिए के कमा के ले लिया इसी 1.5 से 2 घंटा के कमाई है आइए डेढ़ दू घंटा में तो ढोआ कमा तो लेली तोरा टैलेंट आदमी छी ना 1.5 2 घंटा के कते बुझी छी तू हाँ आइ तू नीक काम कैले करही बा आब हम सब दिन नीक काम करबो इहे ना कमा खटा के जे लेबे त घर द्वार कते बढ़िया चलतो से कत बड़ बढ़िया चलते अब अब कह अब एगो बात कहियो अब तो कमाई छियो हाँ। अब हमरा तरवा में तो चुमा ले भी पागल आदमी कहाँ के आई जे तब कमाई तो चुमा ले भी जा या कतौ होय है लवली भौजी चल आले नहीं कुछ है ये दीदी हमरा कनी चलनी दू ना चले ने चले ने का कथी कर चलनी हमरा चलनी में खाली भूरे है रे करही बा चलने में भूर नहीं रहतो तो तोर मूरी रहतो तो आ मालूम है देखियो ना केते ढुआ ई मर्दबा कमा के अइले है चिंता नहीं करू आई अही ढुआ के जाची चलनी कीन के लावा वही में चालब जे चालक रहत से एगो बात कहू तो ये हमरा हां ई तऽ आइ भरि दिन चंदा मांगे हा तऽ कमाई कतऽ चलि गेल हमरो घरे आयल छलै ये अपना गाँव में झंडा बनी है से 14 दिन के मेला ई आ रूपचंदा छलै आइए ये आय ये मोर थुथना कर ना हाँ कहलू है हाँ कत्ता है झंडा मेला मेला हाँ झंडा हाँ होती कतू की ये असगर हाँ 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 भौजी हाँ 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 याद आलै कैला एना पलटै छी अरे- हमरा से तऽ 2500 रुपया हाँ ले ले हाय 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 कत्ता कत्ता कतै भौजी ये गई my गई जा। देखियो जे मेला लगत तकरा नहि रहतै जा हाँ ये भौजी हमरा बिसरा गेली कत छली कत कत अहाँ हमरा से केना पैसा ले लिअ अहाँ के कत छली कहने हम मेला हाय ओहि टोला में हाँ ओहि टोला में हाय कौन टोला में आ, उठ ओहि टोला में बुझाइया कौन टोला में ए उधरवाली टोला में रे करही बा तोहर बाप झंडा में ठाड़ भेलौ आय आ दीदी एक मिनट रुकू तऽ एहिके मतलब मेला उला नहीं लगी है लागे वाला छलैया तऽ हमर पैसा की करिए हे 2500 रुपया ले लगा हम नहीं लेलिए रूपचल मान लेलका अहाँ नहीं छलिए कैला कैला ओकरा से ठकलिए से कया कथी कहै छै कि हौ तोहर घर वाली बड़ मानी छौ पीटी छौ से तू कमाई जाइ छै तऽ चुटकी में कमा लेबा हां तब कहू तऽ उहे चंदा लऽ लके रे करही बा एकर मतलब ई चंदा के ढोआ हमरा ये हे अहाँ सब मार पीट करू हमर पैसा दऽ दू पहिले अहाँ तऽ एक नंबर अहाँ के के पैसा हम न लेली गरचुन्नी के पैसा है अहाँ के पैसा रूपचल मान लेलका लागे लाओ भऽ गेलै हिसाब के लिए यहाँ जे मजाक आइ दिन से कैले कि ना तऽ बहु मारे आ हमहूँ मारब अम्मा करी ए भौजी ए ए भौजी ओइ में से दे दू नहीं आधा आगा ना आधा लेबे गे के बेटी के गाड़ी में मारे से लाद लग जाओ तोरा लाज नहीं लागी है बेटियों बड़का बके उहे सीखतै भरि गांव के ई आदमी जे हमरा घरे आयत उल्हन दी है आ झंडा मेला में तोहर बाप ठाड़ भेल रे करी तोरा वजह से हमरा वजह से कथी के झंडा में बाप कदी वोट ही ठाड़ होता है तब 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 कथी रे घुराची वाला बच्चा तब कह जाए के बाद हमरा न कहियो कोई कमाए लगी कैला तो उहे चंदा काटे पड़ी तैला तोरा हम कबो कमाए लगी तो तू घरे घरे ठकबे चंदा के ओहि हिसाब गई से गई गई बेटी देखे जो गई गई बेटी गई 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 बेटी गई की करू छी तो बाप जी मत ये बाप छिया करही बा कहाँ के ई मर्दबा एना नहीं कमते एकरा की करै छै हम अपना भाई के फोन करै छियै आ एकरा पासपोर्ट बनवा के विदेश से पठबै छी रहती वजह चल चल घर में